नमस्कार, टुडे न्यूज में स्वागत अछि। हम संतोष। शुरू करी लक्ष्मी पूजा के दिन लोड शेडिंग नहि हैत संबंधी प्रसंगसँ। नेपाल विद्युत प्राधिकरण तिहार के लक्ष्मी पूजाक दिन विद्युत के उच्च मांग 1500 मेगावाट हाराहारी में रहत प्रक्षेपण केने अछि। प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिंग लक्ष्मी पूजा के दिन एहि बेर लोड सेटिंग करऽ के अवस्था नहि आओत जानकारी देने अछि। लक्ष्मी पूजा में कतबो विद्युत खपत हैत तैयो समस्या नहि आओत हुनकर दावी अछि। लक्ष्मी पूजा के दिन बेसी विद्युत खपत हुअ उद्योग धंधा कल कारखाना बंद रहत, ताहि दुआरे कुलेखानी जलाशय के भार नहिए दऽ कऽ उच्च मांग व्यवस्थापन भऽ सकत ओ दावी केलनि हेँ। अखन प्रसारण प्रणाली में जड़ित क्षमता 2000 मेगावाट से बेसी रहल आ आंतरिक उत्पादन मांग व्यवस्थापन कर रहल अछि। निर्देशक घिसिंग कहलनि, मीटर के समान ट्रांसफार्मर तार सहितक वस्तु के अभाव भेल कारण थप विद्युतीकरण के साथे मांग केनैये समय में मीटर उपलब्ध कराबऽ नहि सकल छी। वितरण प्रणाली के सुधार करऽ लेल जल्दी 3000 नया ट्रांसफार्मर प्राधिकरण कीन रहल हुनकर कहब अछि। नेपाल भारतीय बाजार में विद्युत बेचऽ के अनुमति पौने अछि। कोयला अभाव में चरम ऊर्जा संकट भोगि रहल भारत इंडियन एनर्जी एक्सचेंज बाजार में प्रतिस्पर्धा मार्फत बिजली बेचऽ के नेपाल के अनुमति देल गेल अछि। भारत सरकार सोमे दिन एहन अनुमति देलाक बाद नेपाल मंगल दिन पहिल बेर प्रतिस्पर्धा में भाग लेलक। प्रत्येक दिन बोल कबोल के आधार में मूल्य निर्धारण हुआ वाला एक्सचेंज बाजार में नेपाल बुध दिन प्रति यूनिट औसत 4 रुपया 33 पैसा या 2 रुपया 71 पैसा भारू कबूल केने प्राधिकरण जनौने अछि। एहिसँ पहिने नेपालसँ भारत में 60 अर्थात पैंचा के अवधारणा में मात्र विद्युत जाइ छल। बरखायाम में बेसी भेल विद्युत भारत के दऽ कऽ नेपाल युद्ध में फिरता लैत आयल छल। इंडियन एनर्जी एक्सचेंज में भाग लिअ वाला नेपाल पहिल मुलुक बनल अछि। प्रदेश 2 सरकार विभिन्न 15 विद्या में उत्कृष्ट काम करऽवला के सम्मान करत। मंगल दिन प्रदेश 2 के प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र पदक संबंधी विधेयक के प्रमाणीकरण केलनि हैं। प्रदेश के तत्कालीन प्रदेश प्रमुख डॉक्टर राजेश झा अहिराज फिर्ता पठौने विधेयक अखन के प्रदेश प्रमुख मिश्र प्रमाणीकरण केलासँ 15 क्षेत्र में उत्कृष्ट व्यक्ति के सम्मान करऽ के रास्ता खुजल अछि। प्रमाणीकरण कयल गेल विधेयक में प्रदेश रत्न, मुख्यमंत्री प्रज्वल तारा, रमेश महतो पदक, प्रदेश जनसेवा पदक, प्रदेश समाज सेवा श्री, प्रदेश मेघावी पदक, प्रदेश किसान रत्न पदक, प्रदेश विभूषण, प्रदेश सेवा उत्कृष्ट पदक राखल गेल अछि। तहिना प्रदेश शैक्षिक उत्कृष्ट पदक, प्रदेश गौरव पदक, प्रदेश विभूति पदक, प्रदेश शूरवीर पदक, पर्यटन शिखर पदक, सामाजिक अभियंता पदक सेहो तोकल गेल अछि। विधेयक में प्रदेश सरकार केओ व्यक्ति के देने पदक रद्द सेहो करऽ के प्रावधान रहल अछि। प्रदेश के अपमान वा मान मर्दन, प्रचलित कानून विपरीत राष्ट्र के मर्यादा में आघात पहुंचाबऽ वाला कोनो कार्य केने प्रमाणित भेल तऽ पदक रद्द कयल जायत। प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत रौतहट के बौद्धि माई नगरपालिका में एके दिन 4टा योजना शिलान्यास केने अछि। प्रदेश 2 सरकार के लगानी में निर्माण हुआ वाला 2 सड़क, 1 धर्मशाला आ पोखरी सौंदर्यकरण सहित 4टा योजना के मंगल दिन मुख्यमंत्री राउत शिलान्यास केलनि हैं। शिलान्यास कयल गेल योजना में बौद्धि माई नगरपालिका आ मौलापुर जोड़ा वाला मुख्य सड़क के पुल या 5 किलोमीटर पक्की सड़क तथा वार्ड नंबर 5 स्थित गंडक नहर से ग्वाली चौक होइत इनरवा मटियरवा तक के सड़क सेहो रहल मुख्यमंत्री कार्यालय संचार सचिवालय जनौने अछि। तहिना ओहि नगरपालिका के वार्ड नंबर 4 इनरबारी स्थित शंकर स्थान पोखरी के सौंदर्यकरण आ इनरबारिये में धर्मशाला के शिलान्यास सेहो कयल जायत। प्रदेश 1 में पूर्व मुख्यमंत्री भीम आचार्य नेतृत्व के सरकार के निर्णय आ नियुक्ति खारिज करऽ के प्रक्रिया शुरू कयल गेल अछि। नेकपा एकीकृत समाजवादी के नेता राजेंद्र राय के नेतृत्व में प्रदेश 1 में नया सरकार गठन होते बैसल मंत्रिपरिषद के बैठक से पूर्व सरकार के निर्णय खारिज करऽ के सहितक 3टा निर्णय केने अछि। विराटनगर स्थित मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय में मंगल दिन राति सम्पन्न बैठक से भीम आचार्य नेतृत्व के सरकार गठन भेलाक बाद भेल विभिन्न नियुक्ति सरुआ तथा निर्णय के खारिज करय के निर्णय भेल बताओल गेल अछि। आचार्य नेतृत्व के सरकार पर्यटन प्रदेश पर्यटन बोर्ड, प्रदेश श्रम सलाहकार, प्रदेश खेलकूद बोर्ड गठन करय के साथे विभिन्न मंत्रालय में केने कर्मचारी सबके सरुआ अस्थायी कर्मचारी के म्याद थप सहितक निर्णय आब खारिज हैत। तहिना प्रदेशक 137 स्थानीय तहसँ सीमांतकृत दलित आ विपन्न तथा अल्पसंख्यक के प्राविधिक शिक्षा अध्ययनक लेल छात्रवृत्ति प्रदान करय के निर्णय नवनियुक्त मुख्यमंत्री राय नेतृत्व के सरकार केने अछि। लोपोन्मुख संस्कृति संरक्षण के लेल कार्यविधि तर्जुमा करय के निर्णय सेहो मंत्रिपरिषद बैठक से भेल सामाजिक विकास मंत्री जयराम यादव जानकारी देलनि। आइ कर्णाली आ सुदूर पश्चिम के हिमालयी क्षेत्र में हिमपात के संभावना अछि। मौसम पूर्वानुमान महाशाखा के मुताबिक आइ बेरिया में पहाड़ी भूभाग में आंशिक बदली भ बाकी भूभाग में मौसम सामान्यतया सफा रहत। कर्णाली आ सुदूर पश्चिम के हिमालयी भूभाग के 1 या 2 स्थान में हल्का हिमपात के संभावना रहल महाशाखा जनौने अछि। तहिना आइ राति में प्रदेश 1 आ गंडकी के हिमालयी भूभाग के 1 या 2 स्थान में हल्का हिमपात की संभावना सेहो अछि। टुडे न्यूज में आब खेल प्रसंग। पाकिस्तान आईसीसी टी20 विश्व कप क्रिकेट के सेमीफाइनल में प्रवेश केने अछि। सुपर 12 अंतर्गत ग्रुप 2 के बीतल राति भेल खेल में नामीबिया के 45 रन से हरा कऽ पाकिस्तान एक खेल पहिनहिए अंतिम 4 में पुगऽ सफल भेल। पाकिस्तान एहिसँ पहिने भारत, न्यूजीलैंड आ अफगानिस्तान के हरा चुकल अछि। पाकिस्तान 4 जीत बाद 8 अंक जोड़ि कऽ शीर्ष स्थान में अछि। पाकिस्तान आब सुपर 12 में स्कॉटलैंड से खेलत। सुपर 12 में नामीबिया के ई दोसर हार अछि। टुडे न्यूज में आब अंतर्राष्ट्रीय प्रसंग। काबुल में मंगल दिन भेल 2 अलग अलग विस्फोट में पड़ि कमती में 19 गोटे के मृत्यु भेल अछि। ओ विस्फोट घटना में 43 गोटे घायल सेहो भेल छैक। अफगानिस्तान के राजधानी काबुल में रहल सरदार मोहम्मद दाऊद खान मिलिट्री हॉस्पिटल लगे में विस्फोट भेल बताओल गेल अछि। आक्रमण इस्लामिक स्टेट करौने अंतर्राष्ट्रीय समाचार एजेंसी सब जनौने अछि। एक गोटे IS अस्पताल के प्रवेश द्वार में आत्मघाती तवर से विस्फोट आ अन्य आक्रमणकारी सब अस्पताल भवन में पैस कऽ तालिबान सब ऊपर आक्रमण केने छल। एहि संग टुडे न्यूज एतहि संपन्न होइत अछि। देखैत रहू टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।